नमस्कार, अपने लोगन देख रहल छी समदिया डॉट कॉम। हम छी अक्षय। कोरोना वायरस के संक्रमण रोकबाक लेल जतऽ एक दिस सगर देश में लॉकडाउन लागू अछि तऽ ओतहि दोसर दिस लॉकडाउन के सफल बनेबाक लेल चर्चित व्यक्तित्वसँ लऽ कऽ आम आदमी धरि विभिन्न मीडिया, विभिन्न सोशल मीडियाके माध्यमे लोकसँ घरेमे रहबाक अपील कऽ रहल छथि, जे जरूरी सेहो अछि। एहनमे समदिया डॉट कॉम अपने लोकनिके सोझाँ एकटा एहन अपील लऽ कऽ आयल अछि जे महत्वपूर्ण तऽ अछिए, आकर्षक सेहो। जी हाँ, हम बात कऽ रहल छी समस्तीपुर जिला मुख्यालयक मगरदही मोहल्ला निवासी युवा मोटिवेटर और मिथिला पेंटिंग कलाकार डॉक्टर कुंदन कुमार रायक, जिनक जनता कर्फ्यूसँ संबंधित एकटा मिथिला पेंटिंग पिछला दिन सोशल मीडिया पर खूब वायरल भेल छल। तकरा बाद कुंदन लॉकडाउनसँ संबंधित मिथिला पेंटिंग बना कऽ लोकके घरमे रहबाक अपील कऽ रहल छथि। देखल जाओ प्रभात मिश्राक सहयोगमे समदिया डॉट कॉमक ई विशेष रिपोर्ट। सावधान कोरोना, जागरूक छथि मैथिल। कोरोना खिलाफ जंग में मिथिला पेंटिंगक संग अब कोरोना से युद्ध लड़त मिथिला चित्रकला। जी अपने लोकनि सही सुनलहुँ, कोरोना संक्रमण से बचबाक लेल देश में लागू लॉकडाउन आ चलाओल जा रहल जन जागरूकता अभियान के मिथिला पेंटिंगक संग सेहो भेट रहल अछि। और एहि विशिष्ट अपीलक जड़ि में छथि नेशनल ह्यूमन वेलफेयर के youth president doctor Kundan Kumar Rai. Kundan देश में जारी लॉकडाउन पर केंद्रित मिथिला पेंटिंग बनाकऽ लोक के घरे में रहबाक अपील कऽ रहल छथि। समस्तीपुर जिला मुख्यालय मगरदही मोहल्ला निवासी डॉक्टर कुंदन कुमार राय अपन पेंटिंग में एक दिस जतऽ प्रधानमंत्री नरेंद्र मोदीक चित्र बनौने छथि तऽ ओतहि दोसर दिस लॉकडाउन लेल जागरूकता पसरबाक सेहो प्रयास केने छथि। ई पेंटिंग में देखियो, हमें 21 दिन के जे लॉकडाउन छै ओकरा बारे में हम लिखने छियै, बनेने छियै। आ एहिमे कोरोना के जे सर्प है ओ केना पूरा विश्व के डंस करे छै आ केना ई एक से दूसरा, दूसरा से सब गोटा में फैले छै आ केना बुखार लगे छै, केना खांसी होइ छै और एक दूसरा से पट रहल छै, सबके चेहरा पर जे है से मास्क लग गेलै हन और केना लॉकडाउन में जे परिवार छै से केना सुरक्षित छै, केना मास्क लगाबू, केना घर में रहू, केना हाथ के सैनिटाइज करते रहू, केना अपन यात्रा पर विराम लगाउ, ई सब पर हम पेंटिंग बनाने छी। आ ई सब पेंटिंग खूब वायरल भऽ रहल छै, खूब अखबार में, प्रिंट मीडिया में, इलेक्ट्रॉनिक मीडिया में ई सब आ रहल छै। एहिसँ पहिने जनता कर्फ्यू पर केंद्रित कुंदन के बनाओल मिथिला पेंटिंग सोशल मीडिया पर खूब वायरल भेल छल। आउ कुंदन के संग ओहि पेंटिंग पर सेहो एकटा नजरि दैत छी। ई पेंटिंग में हम बनैने छी पहली बार माननीय प्रधानमंत्री जी के जे विजय मुद्रा में छथिन आ अपना सबसे आह्वान कर रहल छथिन कि अखंड भारत के लोग सब कोरोना से मुक्त करू भारत के। एहिमे एगो पुरुष छथिन जे थाली बजबै छथिन, एगो महिला छथिन जे घंटी बजबै छथिन और उ सबके सम्मान करै छथिन जे सब लोग छथिन आ उ सब जे कोरोना मुक्त भारत बनावे में प्रयासरत छथिन। समदिया डॉट कॉम लेल प्रभात मिश्राक सहयोग में हम अक्षय सन्नी। अपने लोगन के समदिया डॉट कॉमक ई विशेष रिपोर्ट केहन लागल से नीचा कमेंट बॉक्स में जरूर बताबी। अपने लोगन के जानकारी कराबी जे डॉक्टर कुंदन कुमार राय वर्णांधता अर्थात कलर ब्लाइंडनेस नामक बीमारी से पीड़ित छथि। कलर ब्लाइंडनेस के मतलब ई होइ छै जे एहि बीमारी से पीड़ित व्यक्तित्व के लाल, हरियर आ ब्लू कलर के पहचान करय में दिक्कत होइ छै। एहन में हिनक ई मिथिला पेंटिंग, हिनक चित्रकारी और बेसी महत्वपूर्ण भऽ जाइए। समदिया डॉट कॉम दिससँ डॉक्टर कुंदन कुमार राय के अथाह अनंत शुभकामना। हिनक भविष्य उज्जवल होय से हमरा लोकनि कामना करै छी। कुंदन कुमार राय समदिया डॉट कॉम के माध्यमसँ लॉकडाउन में लोक के घर में रहबाक अपील सेहो केलनि अछि। देखल जाओ। हम अक्षय आनंद जी के, प्रभात मिश्रा जी के आ एहन सब गोटा के आभार व्यक्त करै छी जे हमरा मौका देलहुँ अहाँ सबके बीच आबे के। समदिया डॉट कॉम के हम खूब खूब आभार व्यक्त करै छी जे हमरा अहाँ मौका देली बाजे के आ अहाँ सबके समझाबै के। हम एक तुच्छ प्राणी छी लेकिन हम अहाँ सबसे आग्रह करै छी कि ई लॉकडाउन के पूर्णतः पालन करू आर देखब एक दिन हम कहै छी कि ई 21 दिन के अंदर हम यार कोरोना मुक्त भारत बना देम। तो माननीय प्रधानमंत्री जी के ई आह्वान पर आबू ई तपस्या में हम सब लीन होइ छी, अपना अपना घर में बंद रहै छी, आस पड़ोस में कुछ दिन के लेल जे है से हम यार दूरी मेंटेन करै छी आ बिना वजह के रोड पर नहीं निकलू। एकदा अपना बच्चा के, अपना माय बाप के, अपना परिवार के, अपना देश के बारे में सोचू, देश के हित के बारे में सोचू आ घर में 21 दिन के जे तपस्या है एकरा पूरा करू। ई छल अपने लोकनि लेल एहि लॉकडाउनक स्थितिमे डॉक्टर कुंदन कुमारक अपील। समदिया .com सेहो अपने लोकनिसँ अपील करैत अछि जे एहि लॉकडाउनमे घरमे रही, घरसँ बाहर नहि निकली और समय समय पर सैनिटाइजरसँ हाथ धोइत रही और सोशल डिस्टेंसके पालन करैत रही। एखन लेल एतबहि, फेर कोनो नव विषयके संग नव रिपोर्टक संग अपने लोकनिके बीच उपस्थित हैब। एखन हमरा अक्षयके कैमरा पर्सन शिखाक संग दिअ विदा। देखैत रहू समदिया .com।